वाह केना भऽ जाय गय दैया गय रसीले छी गय। हाँ तऽ कथी भेल यऽ? नहि देखै छियै ओ अखनी बड़ सुन्दर भेल जाइ छै, बड़ सुन्दर छै। तऽ तोरा कथी होइ छौ? गय तऽ नीक कहलियौ, स्थिरसँ बाज ने, कोनो गारि थोड़बे पढ़ि देलियौ। कैला स्थिर से बजती से? नहि से नहि कहलियौ, कहलियौ जे नमहर भऽ गेलै ने, एकदम हॉट लगै छै। हट लगै छै? हँ। ओना कला मारै छी? हट लगै छियै। गय दैया गय, आइ दिन से हमरा तू टोकिया नहि। बजर खसड़िया कही के तोरा हाथ ने बजर गिरता, कनिका बड़ाई कऽ देलियै तऽ मार लगा गई दैया। हे, कथी भेलो? मारलक हो। के मारलक तोरा? रसीली मारलक, चपले चपले। ओइ छोड़ के अते हिम्मत! आइ काल्हि के जवान भेला, तोरा पर हाथ उठा देलका? आ कैला मारलका? हम कुछो ने कहलियै, हम एतबे कहलियै बड़ सुंदर लगै छै, तै पर मारलक। ओइ छोड़ के अते हिम्मत है तऽ तोरा पर मारलका? चल त तू, चल त। हम नहीं जेबै ओकरा घरे। पता नहीं केहन काल कंठ हमरा नसीब में बैठ गेल। कथी के काल यै? कथी के आइ? कथी काल? एने तो की बता तोरा आइ, तोरा जे पैसा देने छलौ राख के लागि, घर में कोनो काम लगतै, तू ब्याज में लगा देलियै। खा गेलियै हम कोनो? हम तऽ घर के ढोलक छियै, जकरा मन होकतै से आते आ बजा देतै हमरा। बजबै छियौ तोरा, बजबै छियौ। अब जे घर में जे काम पड़लै पैसा के, कतौ सन भी ला ला पैसा तू। ओना नहि बाजू, कहि दै छी हम। केना बाजू हम? तऽ तो कोनो तरीका से हम नहीं जीता दै छै। आब घर में जे पैसा के काम पड़लै, कतऽ से आनियै? जो नैहरा से आन के जो। कमाइ नहि होइयै? नैहरा मे कमा कऽ धऽ गेल छियै। तऽ तोरा जे पैसा देने रही तऽ कमाए के देने रहियौ कि उड़ा के हैं? तऽ हम कथी यै खा गेलियै कि कथी कऽ लेलियै? सार नहीं जीतू तोरा से हम, तोरा से मुँहे लगने बेकार है हमरा, बुझले ना? हाँ तऽ छित्ते छी एक नम्बर के कुत्ता। आ तू से केहन ढाई लो, केहन ढाई लो। भैया, कथी भेल हा? कथी भेलै? देखी जीवा केहन मुचिरिया, हरदम लड़ते रहियो हमरा से। तू सब खाली झगड़े करैत रहै छ। आए भौजी, वहीं चुप भऽ जेबै तऽ नहि होत। हाँ, हम ही कहल छी सबके, हम चुप भऽ जाइ छी, मरि जाइ जाइ छी हम। आ खेत केना जोतती आब कहनु? केना नहीं तू ही जोताब? कह, हम खराब छी तऽ तू हमरा समझा कतऽ से पैसा आते। हो भैया, चुप भऽ जा। भैया, भौजी जरे नहि जीता से कखन बजै छ? कैला हम कमजोर छी? साग हम काट के राखि देबी हम। आ हमहूँ चीर के राखि देबै, हमहूँ कोनो कमजोर नहि छियै। एहि घर में रह के हौ तऽ हमरा हिसाब से चल, गार्जियन हम छी। हो भैया, चुप न, कते बजै छ तू सब? तू सब हमरा घर में हम जाइ छी भाइ। भगवान अलग से करही बा। हे अनसा, मगर अहाँ सबके देखैत रहै छी, अहाँ दुनू भाय बहिनके, हमसब बड़ खुश छी। बड़ नीक अहाँके भैया हब। बड़ नीक तऽ है, लेकिन हमरा एकेटा बातके टेंशन होबैत रहे। कथी? भैया केना दुनू नहि लगैत रहे? सब चीज तऽ ठीके है, मुगियापा नहीं तऽ करैत रहे, बजैत रहे, चलैत रहे, सब कुछ। दूर तऽ कथी भऽ गेलियै? आँय, अहीँके भैया हबन, ऐसे अहाँके डाँटि के रखने हबन। तन दोसरो घरमे देखै छियै, भाय बहिनमे कहियो मेल रहै है? आँय, ओकरा ओकरा दू चाट मारि देलक, ओकरा गरिया देलक। से तऽ सब चीज ठीक है, हमरा टेंशन होइत रहे भैयाके बियाह होते कि नहि होते, आ जाले भैयाके बियाह नहि होते ताले हम नहि करबै बियाह। गे माय गे, कैला केहन तऽ बात करै छी? खाना उना बनबैला दिक्कत हेतै ने। कैला नहीं होते? आँय, ओ आदमी नहीं से नहीं होते बियाह? जकरा जे ओकरा जोरे बियाह होते, जै लड़की के नहीं लडुआ जौरे, तेकर तऽ नसीबे होते से ओकरा जोरे बियाह होते। आ देखू अंसा, ओहि सबके टेंशन नहीं लू, बुझलियै? पड़ोसिया कैला रहै है? उहे सब ला हम सब छी ने यहाँ ल। कथी भेलै? कथी भेलै भैया? कथी भेलै? कथी भेलो? कथी भेल लडुआ? जाइ छलियै कि ने खेत दिशा तऽ रसीरी छौरी चपले चपले मारलक। गई मार गई, देखी तो गई, उ मर्दन में एक नंबर के है, केना पीट देलकै या ओ कैला मारलक तोरा हा? हम ये तो ये कहि देलियै अगर रसीली तो बड सुंदर लगै छै, वही ला चप्पल निकाल के कही जे मार ले लगल। बड़ सुंदर लगे उ त एक नंबर के धकर भी है ओकरा, बड़ सुंदर लगे। एगो छे बात भौजी, ककरो नीक बात नहीं पचे, ओहि दुआरे ककरो नीक नहीं कहऽ चाही। कहू ने हमरा केहन मन है? हम सबके चाहैत रहै छी जे नीमन हुए। बहुते दिन पर देखने छलियै तऽ कनि कहि देलियै, ताहि ला पीटऽ लागल। वो अच्छी बात अपना बहिन के कहियो समझेबे नहीं कर रही है। बैसू देख तऽ केना मारि देलकै या चप्पल लऽ कऽ। ओकरो तऽ दिमाग हेबे नहीं, अपना से जेठ आदमी केना मारि दी। उहे ला रखना ही अठीबा दूरा पर की अपना बहिन के फेर दिउ नहीं कान। बाप रे देखी तऽ केहन दुख भऽ गेलै। बहसा के रखने अठीबा भैया ओकरा बहसा के। एक एगो लाज लगैया, धिया पुता है तऽ लोग कहि देते तऽ ओहि ला मारता। कथी भेलै, कथी भेलै भैया? ये की कहू, ये अठीबा के बहिन है कुमर ठेली हाँ से पिटलक या धऽ के। औरत ओहि छोरी के लाज शरम लगी है, केना बड़का के हाथ उठेलकै है? ये तो बात है। केहन भऽ गेलै से नहीं जाए। तो तो छोड़िए खराब है। कथी हम सब नहीं जानছি लडुआ केहन आदमी है। खराब के खराबे कहते, सही के सही आदमी कहे ने। ओहि लागी केना पीट देलकै। हम सब बच्चे से लड्डू भैया के देखे छी, एते नीक आदमी है कि नहीं से नहीं पूछा। हम एते भला एतबे आदमी है। कहलियै बारो, हम कहलियै कथी जे रसीली तो या बड सुंदर लगै छै। कहता ई कोन ओकरा तीर मारि देलकै, ई बोली ओकरा। हम एतबे कहलियै भाइरो जे रसीली तो बड सुंदर लगै छै, ओहि ला पकड़ के देलक चप्पल लऽ कऽ मारलक। देखी कहता यह बात तो छोड़ी के कोन तीर मारि देलकै हैं, एको रति लाज शरम नहीं लगली? एते भला आदमी पर हाथ उठेलकै है? ये बौआ जेना अहाँके चप्पल मारलक ने ओहिके बदला लेबै, बुझलियै? केना लेबै बदला? केना लेबै बदला? जही उ चप्पल लऽ के मारलक, जही हाथ लऽ के यहाँ के ना उहे हाथ यहाँ के प्यार करत। है से केना हेतै? केना ओकरा से बियाह करवा देबै? बियाह करबै ने लगबै यहाँ? नहीं, यखनी हमरा मारलक चपले चपले, बियाह के बाद फेर मारत तब। नहीं मारतो भैया, बियाह के बाद नहीं मारतो। केना नहीं मारतै? मारतै, हाथ बहसल है, लोल बहसल है, गाड़ी तू पर। तोड़ दिया। हाँ अच्छा ठीक है, ठीक है, हम करे ला तैयारी छी, हम बियाह करबै, लेकिन एगो बात अहाँ सब गोरा केना के करेबै से कहू। ओ बात हमरा बस पर छोड़ दे। छोड़ि दिअ, टेंशन नहीं लागू। हाँ यहाँ के पछे पछे उ घूम। अच्छा हमरा यहाँ वही छोरी से बियाह करा, एक घर घरारी बेचऽ पड़तै, हम 5 लाख रुपया अहाँ सबके देवाला तैयारी छी। ठीक, हमरा सब पर विश्वास कर बुझला, तोर बियाह हम सब करा देबो। 5 लाख रुपया हम देबो। 5 लाख रुपया तू छोड़ दे बुझला, हमरा सबके नीक से तू भोज कऽ के खिया दिहा। हाँ हाँ अच्छा ठीक है, ठीक है, हम ई चोट के बिसरि जाइ छी। आइए देखिए ईंट के जवाब पत्थर से नहीं लेलिए तऽ फेर की बियाह कऽ के औतै तब हम ओकरा समझेबै जे कोन हमर गलती रहौ जे हमरा मारले। ठीक है। चुप नहीं काना। रसीली। हाँ भाभी चलू तो कनी हमरा जोरे घास काटेला। अते रौदा में हम नहीं जाएब। अरे तो बियाह शादी भऽ जायत तऽ केना करबै? बियाह के करती से ये भौजी? केना बजै छियै? ई एगो घास काटऽ कहै छी जाय तऽ नहीं जाइ छी। चलू जाओ ना, हम नहीं जाएब। हाँ नहीं जाओ घास करब, नहीं बियाह शादी करब, घर में बैसू भाई के करेजी खाओ। हमरा बेसी गारि नहीं पढ़ब। गई माँ आई गई कोन ढंग के है ओइ ठल काठी एकटा काम नहीं करी, की जाने गेली कोन घर में बसतै। अरे रियल नहा पगली बनावत रही रील रे, प्यारवानी कैले तोहर तोरब नहीं दिल रे। ये कथी? हम तऽ घास लाबऽ लागी घरिये रहब नहीं कतौ जाय। तो जाओ ना, अहाँके के रोकने है? हम तऽ जाइते छियै, एकटा बात कहू। कथी? हम तऽ जाइ छियै घास करऽ लागी। हाँ हाँ अठीबा के कन्या जे मिलतै हाँ तऽ हम ओकरा दिया कहबै बियाह शादी दिया अठीबा घरवाली के कहबै। मगर यहाँ केहन छियै? कथी भेलै से? आँय यहाँ जाके यहाँ अठीबा के जे कहबै तऽ नहीं होतै। बात बुझलियै, कहबै भेटतै तब ने कहबै। जाउ ने ओकरे घरे। अच्छा ठीक है, जाउ ने, हम जाइ छी। घर से बाहर निकलबे नहीं करै हब, अहाँ नहीं मिलै है। नहि निकलै छी, अहीं देखैत रहै छी, खाली घरे में रहै छै मोगी जकाँ बैठल। अहाँ बुते कोनो काम नहीं होबे वाला हब। रे गोलगप्पा छी रे। क्यों नहीं क्यों नहीं भगई कुत्ता गई? रे गोलगप्पा छी हिया। हाँ भैया। अहाँ कथी रहै छी घर में खाली घुसल? दूर की कहै छै, खाइ ला खाइ छलियै। लडुआ के जे वादा केने छी से बिसरि गेलियै? कथी? बाकी वही ना वादा केलकै, आइए बिसरि गेलै बियाह के ओकर बाद। ए बियाह के? हाँ। तो ओहि ला कैला तू टेंशन नहीं छा, अकेले हम काफी छी ओहि हैंडल करला। अच्छा अकेले? हाँ। तो जो ला तू हम जाइ छी बात करा अठीबा भैया से। हाँ, बुझलह? जो तो हम जाइ छी कनी काम करे ला।